नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। एहिसँ पूर्वक वीडियोमे हमसभ U G C NET exam जून 2023के प्रीवियस पेपर देख चुकल छी, जाहिमे प्रश्न संख्या 1 से 50 तक हमसभ देखने छी। अखन हमसभ देखब आगाँ प्रश्न संख्या 50 से आगाँ 51 तक। जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ चैनल पर यू जी सी नेटके तैयारी करबाक लेल विभिन्न तरहके अध्ययन सामग्री सब उपलब्ध अछि। एहि सबके जाके अवश्य देखी। सब यू जी सी नेटके उपलब्ध के उद्देश्यसँ सब वीडियो पर उपलब्ध अछि। आगाँ हमसभ चलै छी प्रश्न संख्या 50के आगाँ 51सँ। तऽ देखब हमसभ प्रश्न संख्या 51मे की अछि। वीडियोके पूरा अवश्य देखी। सब वीडियोके सब प्रश्नके व्याख्या कयल गेल अछि। जतेक ऑप्शन अछि सबके सेहो विश्लेषण कयल गेल अछि। आओर तऽ हमसभ देखै छियै प्रश्न संख्या 51, जाहिमे क्वेश्चन I D अछि 18073। एहिमे पूछि रहल अछि रचना आओर रचनाकारक मिलान करेबाक अछि। पूछ पहिल अछि शरदक संदेश। शरदक संदेशके लेखक होयता भुवनेश्वर सिंह भुवन, ऑप्शन 2। ए के ऑप्शन 2 मे देखियौ कोन मिलाओल गेल अछि, तऽ ए के ऑप्शन 2 मे मिलाओल गेल अछि मात्र 2 नंबर ऑप्शनमे। तऽ मात्र जँ अपनेके एकोटा यदि याद रहैत तऽ आसानीसँ क्वेश्चनके सही कऽ सकै छलियै। ताहिके बाद आगाँ अछि हास्य रसक मूल कारण एक विवेचन। हास्य रसक मूल कारण एक विवेचन के लेखक भऽ जेता कांचीनाथ झा किरण, तऽ बी के मिलायल ऑप्शन 4 के संग। फिर इतिहास देवताक आह्वान। इतिहास देवताक आह्वान के लेखक छथि शैलेंद्र मोहन झा, सी के मिलायब हमसभ एक संगे। और समीक्षावृत्ति, समीक्षावृत्ति के लेखक छथि रमानाथ झा, तऽ डी के मिल जायत 3 के संगे। देखियौ तऽ ऑप्शन नंबर 2 मे एहिना मिलाओल गेल अछि 1 के 2 के संग। शरदक संदेश के लेखक भुवनेश्वर सिंह भुवन, हास्य रसक मूल कारण एक विवेचन के लेखक कांचीनाथ झा किरण, इतिहास देवताक आह्वान के लेखक भऽ जेता शैलेंद्र मोहन झा और समीक्षावृत्ति के लेखक रमानाथ झा। तऽ प्रश्न संख्या 51 के सही आंसर भऽ जायत 2। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 52। प्रश्न संख्या 52 के क्वेश्चन I D अछि 18036। मे पूछि रहल अछि जे अंकिया नाटक प्रथम नाटककार छथि, माने अंकिया नाटकक प्रथम नाटककार के रूपमे मानल जाइ छथि शंकरदेव, ऑप्शन 4। आ हुनकर बाद शंकरदेवक शिष्य बनला माधवदेव, हुनका बाद गोपाल देव आओर रामचरण ठाकुर, सब जे छथि अंकिया नाटककार छथि। मुदा एहिमे पूछि रहल अछि जे अंकिया नाटकक प्रथम नाटककारके रूपमे मानल जाइ छथि शंकरदेव। प्रश्न संख्या 52 के सही आंसर ऑप्शन 4। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 53। प्रश्न संख्या 53 के क्वेश्चन I D अछि 18017। तऽ क्वेश्चन नंबरमे अन्तर भऽ सकैत अछि सबमे, मुदा क्वेश्चन I D जे अछि 18017मे सबमे समान प्रश्न रहत, तैँ क्वेश्चन I D सेहो बाजि रहल छै। जँ कोइ मिलबैत हैब तऽ क्वेश्चन I D के नंबरसँ मिलत प्रश्नमे आंसर। तऽ आगाँ देखब हमसभ मुक्तावली। मुक्तावलीक रचनाकार छथि। मुक्तावली आ अंकावली लेखक के लेखक भऽ जेता सुरेन्द्र झा सुमन। कविता संग्रह अछि मुक्तावली, एहिके लेखक भऽ जेता सुरेन्द्र झा सुमन आओर हुनकर कविता संग्रह आओर सब छनि जेना साओन भादो, प्रतिपदा, अर्चना, पैसुनी, कवि नवतिका, अंकावली, मुक्तावली, ई सब सुरेन्द्र झा सुमन जीके कविता संग्रह छनि। आ पयस्विनीके लेल हुनका 1971 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार सेहो मिल चुकल छनि सुरेन्द्र झा सुमन जीके। तऽ प्रश्न संख्या 53के सही आंसर ऑप्शन 3। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 54, जेकर क्वेश्चन I D अछि 18081। एहिमे पूछि रहल अछि प्रकाशन वर्षक आधार पर निम्नलिखित पत्रिकाक सही क्रम अछि। प्रकाशन वर्षक आधार पर पत्रिकाके क्रमसँ लगबैके अछि, कोन ऑप्शनमे सही क्रमसँ लगाओल गेल अछि। तऽ देखू भारती ऑप्शन डी मे अछि। ई भारती, भारती पत्रिकाके प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1937 ईस्वीमे, दरभंगासँ मासिक रूपे प्रकाशित होइत छल भारती। ताहिके बाद दोसर स्वदेश, स्वदेश पत्रिकाके प्रकाशन 1946 ईस्वीसँ प्रारम्भ भेल छल। इहो दरभंगासँ प्रकाशित होइत छल मासिक रूपे आ किछु दिन दैनिक पत्रिकाक रूपमे सेहो प्रकाशन भेल स्वदेश पत्रिका। ताहिके बाद तेसर नम्बरमे अछि बटुक। बटुक पत्रिका जे अछि 1948 ईस्वीसँ प्रकाशन प्रारम्भ भेल छल प्रयागसँ। इहो मासिक पत्रिका छल। आओर आगाँ अछि वैदेही। वैदेही पत्रिका 1950 ईस्वीसँ प्रारम्भ भेल छल सीतामढ़ीसँ पाक्षिक रूपमे। ताहिमे भऽ जायत सही क्रम ऑप्शन डी। तऽ ऑप्शन डी अछि प्रश्न ऑप्शन नंबर 4 मे। तऽ भारती पत्रिका भऽ गेल 1937सँ, स्वदेश 1946सँ, बटुक पत्रिका 1948सँ आओर वैदेही पत्रिका 1950सँ। एकर सही क्रम भऽ गेल ऑप्शन डी मे। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 55, जेके क्वेश्चन I D अछि 18083। पूछि रहल अछि भाषा विकासक प्रक्रिया सन्दर्भमे सही क्रम अछि। भाषाके विकास जे अछि तऽ प्रक्रियामे क्रमसँ कोन सही अछि? तब हैत पहिले बोली, विभाषा, फेर भाषा। पहिले बोलीके रूपमे रहैत अछि भाषा कोनो भाषाके, एहिके बाद विभाषाके रूपमे बनैत अछि, ताहिके बाद लास्टमे भाषा एकटा भऽ जाइत अछि। ताहिमे भाषा विकासक सही क्रम भऽ जायत बोली, विभाषा, फेर भाषा। तऽ 55के सही आंसर ऑप्शन बी, बी भऽ गेल 2 मे। आगाँ देखब सब प्रश्न संख्या 56, जेके क्वेश्चन I D अछि 18018। प्रश्न संख्या 56 मे अछि सुभद्र झा द सॉन्ग ऑफ विद्यापति बनारसीसँ प्रकाशित भेल। द सॉन्ग ऑफ विद्यापति लिखने छथि सुभद्र झा, जेके प्रकाशन बनारससँ कते ईस्वीमे भेल छल? ताहिके सही आंसर भऽ जायत 1954 ईस्वी, ऑप्शन नंबर 4। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 57। प्रश्न संख्या 57के क्वेश्चन I D अछि 18072। मे पूछि रहल अछि निबंध और निबंधकार के मिलान करेबैके अछि। ताहिमे निबंध अछि मिथिलामे पान। मिथिलामे पानके लेखक भऽ जेता अमरनाथ झा, तऽ एक के सही मिलान भऽ जायत 2। फेर साहित्य ककरा कही, एहिमे भऽ जायत सुभद्र झा, बी के मिलान भऽ जायत 3 के संगे। आ चूड़ा दही चिन्नी, एहिके लेखक भऽ जेता हरिमोहन झा, आओर आदान प्रदानके सुरेन्द्र झा सुमन। तऽ एहिके सही क्रम भऽ जायत ए के मिलान भऽ गेल अछि 2 के संगे, तऽ देखू कोन ऑप्शनमे 2 के संग अछि, 3 मे आओर 1 मे अछि। एहिके बाद बी के मिलान भऽ गेल 3 के संगे, तऽ ए बी दुनूमे अछि, 1 आओर 3 मे। ताहिके बाद अछि चूड़ा दही चिन्नी, जाहिके मिलान कयल गेल अछि ए के संग, तऽ मात्र ऑप्शन 3 मे जे अछि ए के संग 3 मे देल गेल अछि, सी के संगे ए के मिलाओल गेल अछि। तऽ मिथिलामे पान, ओहिके लेखक भऽ जेता अमरनाथ झा। साहित्य ककरा कही, ओहिके लेखक सुभद्र झा। चूड़ा दही चिन्नीके लेखक हरिमोहन झा आओर आदान प्रदानके लेखक सुरेन्द्र झा सुमन। तऽ प्रश्न संख्या 57के सही आंसर ऑप्शन 3। आगाँ देखब सब प्रश्न संख्या 58। प्रश्न संख्या 58के क्वेश्चन I D अछि 18030। मे पूछि रहल अछि निबंधमालामे कुल निबंध अछि। निबंधमालामे कुल कते निबंध अछि? ताहिके भऽ जायत सही आंसर ऑप्शन 4, 6टा। निबंधमालाके लेखक छथि रमानाथ झा, एहिमे कुल 6टा निबंध संग्रहित अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 59। प्रश्न संख्या 59के क्वेश्चन I D अछि 18026। एहिमे पूछि रहल अछि वर्ण विपर्ययसँ बनल शब्द अछि। वर्ण विपर्ययसँ अर्थ होइ छै जे जखन कोनो शब्दक वर्ण वर्णमालाक समान क्रमसँ स्थान ग्रहण करैत अछि तऽ भऽ जाइत अछि वर्ण विपर्यय शब्द। जेना क्रमशः जे अ आ जेना हमसभ लिखै छी, चाहे कोनो वर्णमालाके लिखै छी, तऽ समान क्रमसँ कोनो शब्द बनि जाइत अछि तऽ भऽ जाइत अछि वर्ण विपर्यय। ताहिमे ऑप्शन 2 मे देखू सिंह। सिंह जे अछि य र ल ब मे दन्त स के बाद ह होइत अछि, तऽ ई की अछि? समान क्रमसँ अछि, वर्णमालाके अनुसार सेहो क्रमसँ अछि, तैँ ई भऽ गेल वर्ण विपर्यय। तऽ एहिके सही आंसर भऽ जायत ऑप्शन 2, वर्ण विपर्ययसँ बनल शब्द भऽ जायत सिंह। आना देखू बाघमे वर्णमालाके अनुसार क्रमशः नहि अछि, हाथियोमे नहि अछि, ऊँटोमे नहि अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 60। प्रश्न संख्या 60 के क्वेश्चन I D अछि 18027। एहिमे नागरी लिपिसँ उत्पन्न भेल अछि। नागरी लिपिक उत्पत्ति भेल अछि। नागरी लिपिक उत्पत्ति भेल अछि कोन चीजसँ? वएह ब्राह्मीसँ। ब्राह्मणीसँ बनल अछि नागरी लिपि आ नागरी लिपिसँ बनल अछि देवनागरी आ नन्दी नागरी। तऽ भऽ गेल प्रश्न संख्या 60 के सही आंसर ऑप्शन 4। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 61। प्रश्न संख्या 61 के क्वेश्चन I D भऽ गेल 18058। एहिमे पूछि रहल अछि मैथिलीक देशज शब्द अछि। मैथिलीक देशज शब्द भऽ जायत माने मूल मैथिली शब्द भऽ जायत सोहांस आओर सोहारी। ऑप्शन नंबर बी आओर डी कम्बाइंड रूपसँ अछि ऑप्शन 2 मे। कुर्ता जे अछि तुर्कीके उद तुर्कीके शब्द अछि जे तद्भव रूपमे कुर्ता लिखल गेल अछि। आ ताहिके बाद फुरब, फुरब जे अछि हिन्दीके तद्भव रूपमे लिखल गेल अछि, फुरनाके भऽ गेल अछि फुरब। लेकिन ओहिठाम सोहांस आओर सोहारी जे अछि मैथिलीके देशज शब्द अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 62। प्रश्न संख्या 62 के क्वेश्चन I D भऽ गेल 18023 मे अछि रामानंद रेणुक कीर्ति थिकनि। रामानंद रेणु जी कीर्ति रचना भऽ जेतनि दूध फूल। दूध फूल उपन्यास के लेखक छथि रामानंद रेणु। एहिके बाद दुर्वाक्षत उपन्यास के लेखक छथि तारानाथ कंठ। बनमानुष उपन्यास के लेखक भऽ जेताह अवध नारायण झा और भलमानुष उपन्यास के लेखक भऽ जेताह योगानंद झा। ताहिके सही आंसर भऽ जायत ऑप्शन 2 रामानंद रेणुकृत थिकनि, रेणुक कृति थिकनि भऽ जेतनि दूध फूल। आगाँ देखब प्रश्न संख्या 63। 63 के भऽ जायत क्वेश्चन I D 18028 मे पूछि रहल अछि संकलनमे संकलित सुभद्र झाक निबंध अछि। सुभद्र झाके निबंध भऽ जायत साहित्य ककरा कही। एना राजनीति ओ समाज नीति ओहि निबंधके लेखक छथि भोलालाल दास। शरदक संदेशके लेखक भऽ जेताह भुवनेश्वर सिंह भुवन और आदान प्रदानके सुरेन्द्र झा सुमन। ताहिमे बाँकी रहि गेल साहित्य ककरा कही, ताहिके लेखक भऽ जेताह सुरेन्द्र झा सुमन सॉरी सुभद्र झा, जे संकलनमे संकलित अछि साहित्य ककरा कही निबंध। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 64। प्रश्न संख्या 64 के क्वेश्चन I D भऽ गेल 18016 मे पूछि रहल अछि सारस्वत सरमे हे मलार पोथी केंद्रित अछि। सारस्वत सरमे हे कला हे मलार मराल पोथी जे अछि रमानाथ झा जीवन पर लिखल गेल अछि। एहि पोथीके लेखक भऽ गेला अमरनाथ झा। सारस्वत सरमे हे मराल एहि पोथीके लेखक भऽ जेताह अमरनाथ झा और ओहिमे लिखल गेल अछि रमानाथ झाक जीवनी। तऽ प्रश्न संख्या 64 के सही आंसर ऑप्शन 2। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 65। प्रश्न संख्या 65 के क्वेश्चन I D 18068 अछि। एहिमे रचनाके रचनाकारसँ मिलान करेबाक अछि तऽ भऽ जायत ध्वन्यालोक। ध्वन्यालोक ए मे के लेखक भऽ जायत आनंदवर्धन। एक मिलान हैत ऑप्शन 3 के संग। ध्वन्यालोक के लेखक आनंदवर्धन। तऽ देखू ऑप्शन 2 मे मात्र एकटा अछि जेकि 3 से मिलाओल गेल अछि। 1 कटि जायत, 2 कटि, 3 कटि जायत और 4 कटि जायत। मात्र ऑप्शन 2 मे अछि जे 1 के 3 के साथ मिलाओल गेल अछि। तकर बाद आगाँ अछि अलंकार मल्लिका। अलंकार मल्लिका के लेखक भऽ जेताह सुरेन्द्र झा सुमन, तऽ ऑप्शन बी के मिलायल जायत ऑप्शन 4 के संग। फिर काव्य मीमांसा के लेखक जयधारी सिंह, तऽ ऑप्शन 3 के सी मिल जायत ऑप्शन 1 के संग। और मैथिली छंद शास्त्र के लेखक गोविंद झा, तऽ ऑप्शन डी के मिल जायत 2 के संग। ताहिमे ऑप्शन 2 भऽ जायत प्रश्न संख्या 65 के। ध्वन्यालोक के लेखक आनंदवर्धन, अलंकार मल्लिका के लेखक सुरेन्द्र झा सुमन, काव्य मीमांसा के लेखक जयधारी सिंह, मैथिली छंद शास्त्र के लेखक गोविंद झा। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 66। प्रश्न संख्या 66 के क्वेश्चन I D भऽ गेल 1809। पूछि रहल अछि कृष्णचरित में सर्गक संख्या अछि। कृष्णचरित महाकाव्य अछि जाहिमे कुल 12टा सर्ग अछि। कृष्णचरित महाकाव्यके लेखक तंत्रनाथ झा छथि। एहिमे कुल 12टा सर्गमे लिखल गेल अछि कृष्णचरित महाकाव्य। तऽ प्रश्न संख्या 66 के सही आंसर ऑप्शन 4। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 67। प्रश्न संख्या 67 के क्वेश्चन I D अछि 18052। एहिमे आगाँ अछि प्रश्न संख्या 67 के जे शब्द शक्तिक प्रसंग कहल गेल अछि, शब्द शक्तिके सम्बन्धमे कोन जे परिभाषा देल गेल अछि से कोनमे कहल गेल अछि श्लोकमे? ताहिमे भऽ जायत मुख्यार्थ बाधे तद्योगे यथान्योर्थ प्रतीयते। इहोमे कहल गेल अछि मुख्यार्थमे बाधा, जे शब्द शक्तिएमे कहल गेल अछि जे ओ कहल गेल अछि मुख्यार्थ बाधे, माने उच्चारणके करैके बाधा होय तद्यथो यथान्यर्थो प्रतीयते। शब्द शक्तिके सम्बन्धमे ए कहल गेल अछि। फेर सदः पर निवृत्ति कान्ता समित तयोपदेश यूजे, ओ कहल गेल अछि काव्यक प्रयोजनके सम्बन्धमे। काव्यक प्रयोजन होइत अछि सदः पर निवृत्ति कान्ता समित उपदेश, तऽ बी भऽ गेल काव्यक प्रयोजनके सम्बन्धमे। फेर सी मे अछि रूढ़े प्रयोजन प्रयोजना द्वासो लक्षणा शक्ति रपिता, इहो जे अछि सब शक्तिके सम्बन्धमे कहल गेल अछि, तऽ ऑप्शन सी। ताहिके बाद आगाँ भऽ जायत कवि कवि मणि कवि मणि मनीषी परिभू स्वयंभू, कवि मनीषी परिभू स्वयंभू कहल गेल अछि काव्यक परिभाषा कविके सम्बन्धमे। आओर फिर निर्वेद ग्लानि शंका खयास्ता सुयाम दशरमा, ओ कहल गेल अछि विवाह विवाह व्यभिचारी भावके सम्बन्धमे। व्यभिचारी भावके सम्बन्धमे कहल गेल अछि निर्वेद ग्लानि। फेर निशंका शंका, फेर असूया मद शर्म, ओ सब कहल गेल अछि व्यभिचारी भावके ओ भेद अछि अंग अछि ताहिके सम्बन्धमे। ताहिमे भऽ गेल सही आंसर ऑप्शन ए आओर सी कम्बाइंड रूपसँ देल गेल अछि ऑप्शन 4मे, तऽ ओ सब शक्तिके सम्बन्धमे कहल गेल अछि। ताहिके बाद आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 68। प्रश्न संख्या 68 के क्वेश्चन I D अछि 18063। एहिमे कहल गेल अछि माधव देवक रचना थिक, ताहिमे भऽ जायत माधव देवक रचना चोरधरा और अर्जुन भंजन, ऑप्शन ए और सी कम्बाइंड रूपसँ देल गेल छै ऑप्शन 3मे। माधव देवक रचना भऽ जायत नाटक भऽ जायत, जे अंकिया नाटककार छथि, तऽ भऽ जायत चोरधरा और अर्जुन भंजन। फिर केली गोपाल और पत्नी प्रसाद के लेखक भऽ जेता शंकर देव। माधव देव के कुल 8टा नाटक अछि, जाहिमे भऽ जायत चोरधरा, अर्जुन भंजन, भूमि लेटोबा, भोजन व्यवहार, भूषण हेरोबा, कटोरा खिलोबा, रास झुमरा, पिम्परा गुचोबा, ई सब भऽ जायत माधव देवक अंकिया नाट। तऽ प्रश्न संख्या 68 के सही आंसर होयत ऑप्शन 3। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 69। प्रश्न संख्या 69 के क्वेश्चन I D अछि 18029। मे कहि रहल अछि नाटकक लेल पोथीक रचयिता छथि। नाटकक लेल पोथीके नाम अछि, पोथीके रचयिता भऽ जेता उदय नारायण सिंह नचिकेता, ऑप्शन 2। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 70। प्रश्न संख्या 70 के क्वेश्चन I D अछि 18022। मे कहि रहल अछि नागभूमि रचना छनि। नागभूमि पोथी अछि जाहिके रचनाकार भऽ जेतनि ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म। नागभूमि भूमि पोथीके लेखक भऽ जेता ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म जी। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 71। प्रश्न संख्या 71 मे अछि आरसी प्रसाद सिंहक रचना छनि। आरसी प्रसाद सिंहक रचना भऽ जायत माटिक दीप। माटिक दीप हो जायत आरसी प्रसाद सिंहक रचना कविता संग्रह। फेर टटका जिलेबी पोथीके कविता संग्रहके लेखक छथि मधुप जी। फेर कतेक दिनक बाद, कतेक दिनक बाद सेहो कविता संग्रह अछि, ताहिके लेखक भऽ जेता काञ्चीनाथ झा किरण। आओर भोरुकबा उपन्यास अछि, ताहिके लेखक भऽ जेता धीरेन्द्र नाथ धीरेन्द्र। धीरेन्द्र जी भऽ गेला भोरुकबा उपन्यासक लेखक, टटका जिलेबीके लेखक मधुप जी, माटिक दीपके लेखक आर सी प्रसाद सिंह। तऽ प्रश्न संख्या 71 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन 2। आगाँ देखब प्रश्न संख्या 72। जाहिमे क्वेश्चन I D भऽ जायत 18014। एहिमे पूछि रहल अछि वर्ण रत्नाकारमे नायिकाक विस्तृत वर्णन अछि, माने कोन कल्लोलमे जे अछि नायिकाक वर्णन कयल गेल अछि, तऽ भऽ जायत द्वितीय कल्लोलमे, ऑप्शन 2। वर्ण रत्नाकार कुल 8 कल्लोलमे लिखल गेल अछि। एहिके लेखक छथि ज्योतिरीश्वर। ताहिमे पहिल कल्लोलमे अछि नगर वर्णन, दोसरमे नायक वर्णन आ नायिकाक वर्णन अछि, तेसर कल्लोल अछि स्थान वर्णन, चारिम कल्लोल ऋतु वर्णन, पाँचम कल्लोलमे अछि प्रयाण वर्णन, छठम कल्लोलमे भट्टादिक वर्णन, सातम कल्लोलमे शमशान वर्णन आओर आठम कल्लोलमे अछि राजपुत्र कुल वर्णन। तऽ वर्णरत्नाकारमे कुल 8टा कल्लोल अछि जाहिके लेखक भऽ जेताह ज्योतिरीश्वर आओर जाहिमे नायिकाके वर्णन कयल गेल अछि द्वितीय कल्लोलमे। तऽ प्रश्न संख्या 72 के सही आंसर ऑप्शन 2। आगे देखो प्रश्न संख्या 73। प्रश्न संख्या 73 के क्वेश्चन I D अछि 18012। मे पूछल अछि प्रिया पहुक मन युवत चोराओल अवसर जानी, ई पाँति थिक। प्रिया पहुक मन युवत चोराओल अवसर जानी, ई पाँति कोन महाकाव्यसँ अछि? तऽ भैया सुभद्रा हरण। सुभद्रा हरण महाकाव्यसँ ई पाँति लेल गेल अछि जे रघुनंदन दास द्वारा लिखल गेल अछि आ कुल 10 सर्गमे लिखल गेल अछि। ऑप्शन 1 मे अछि एकावली परिणय, जकर लेखक छथि बद्रीनाथ झा, आ ई कुल 15 सर्गमे लिखल गेल अछि। ऑप्शन 2 मे अछि कृष्णचरित, कृष्णचरितके लेखक भऽ गेलाह तंत्रनाथ झा, ई कुल 12 सर्गमे लिखल गेल अछि। आओर चाणक्य महाकाव्य जे अछि तकर लेखक भऽ जेताह दीनानाथ पाठक बंधु, आ कुल 11 सर्गमे लिखल गेल अछि। एहिमे पूछि रहल अछि प्रिया पहुक मन युवत चोराओल अवसर जानी, पाँति लेल गेल अछि सुभद्रा हरण महाकाव्यसँ। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 74, जकर क्वेश्चन I D अछि 18086। सेहो स्थापना आओर तर्क पर आधारित प्रश्न अछि। मे कहल गेल अछि स्थापनामे पाँचो पाण्डव द्रौपदीक संग छद्म नाम आ भेष धारण कऽ विराट नगरक राजा विराटक दरबारमे आश्रय लेलनि। तऽ ओ सही बात अछि जे ओ पाँचो पाण्डव आ द्रौपदी अपन नाम बदलि कऽ भेष बदलि कऽ राजा विराटके आश्रममे अबै छथि आ हुनका ओहिठाम शरण लै छथि 1 सालक अज्ञातवासके लेल। आ तर्कमे कहल गेल अछि गुप्त रूपसँ कीचकक वध करब हिनका लोकनिक अभीष्ट छल, माने ओ कहि रहल छथि जे अज्ञातवास करैके लेल आयल छलाह नाम बदलिके, जेकि हुनका लोकनिक गुप्त रूपसँ कीचकके वध करबाक उद्देश्य छलनि, तऽ ई भऽ जायत गलत। ओसभ आयल छल अपन अज्ञातवासके लेल, अज्ञातवास करेबाक लेल, मुदा कीचकके नियत गलत भेलनि द्रौपदीके सम्बन्धमे, तैँ कीचकके मारल गेल। ताहिमे सही आंसर भऽ जायत स्थापना सही अछि, तर्क गलत अछि, तऽ ए सही भऽ गेल आर गलत, तऽ ऑप्शन 3 मे भऽ जायत सही आंसर, ए सही और आर गलत। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 75। प्रश्न संख्या 75 के क्वेश्चन I D अछि 18004। एहिमे कहल गेल कहि रहल अछि विद्यापतिक पुरुष परीक्षाक रमानाथ झा द्वारा सम्पादित संस्करण प्रकाशित भेल। रमानाथ झा द्वारा जे पुरुष परीक्षाके सम्पादन केने रहथि से कते ईस्वी प्रकाशित भेल? ताहिके सही आंसर भऽ जायत 1960 ईस्वी, ऑप्शन 4। 1960 ईस्वीमे पुरुष परीक्षा रमानाथ झा द्वारा सम्पादित कऽ के प्रकाशित कयल गेल अछि। एहिसँ सबसँ पहिल पहिले मैथिलीके पुरुष परीक्षाके मैथिली अनुवाद केने रहथि चन्दा झा, जकर प्रकाशन भेल 1888 ईस्वीमे। हुनका बाद सुमन जी, जकर प्रकाशन भेल 1983 ईस्वीमे। आ रमानाथ झा केने छथि तऽ हुनकर प्रकाशन भेल अछि 1960 ईस्वीमे। तऽ प्रश्न संख्या 75 के सही आंसर ऑप्शन 4। प्रश्न संख्या 76 के भऽ गेल क्वेश्चन I D 18054। एहिमे पूछि रहल खोता आ चिड़ै एक पात्र अछि। खोता आ चिड़ै उपन्यास अछि मायानन्द मिश्रक, एहिमे पात्रके नाम की की अछि? तऽ स्वरूपा तऽ हैत नहि, एहिमे दुखनी, दुखनी आ श्रीलाल। दुखनी खोता आ चिड़ै पात्रिक नायिका अछि आओर श्रीलालके नायक, आओर दुखनीके पतिके नाम अछि ओहिमे मिश्रीलाल। मिश्रीलाल मिश्रीलाल भऽ जायत दुखनीके पति, आओर खोता चिड़ैमे भऽ गेल नायिका दुखनी आओर नायक श्रीलाल। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 77। प्रश्न संख्या 77 के क्वेश्चन I D अछि जीरो अठारह जीरो छिहत्तर मे पूछि रहल अछि पुरुष परीक्षामे परिच्छेदक सही क्रम अछि। पुरुष परीक्षामे परिच्छेदक सही क्रम भऽ जायत एहिमे श्लोकमे अछि, कहल गेल अछि वीर सुध सुविश्चय पुरुषः पुरुषार्थवान मे, तऽ वीर पहिले हेबाक चाही फेर सुबुद्धि, तऽ ऑप्शन सी मे अछि वीर सुध सुविश्चय। आ ताहिके बाद दो तेसरमे भऽ गेल परिच्छेदमे सुविधके कथा आओर चारिम परिच्छेदमे भऽ जायत चारू पुरुषार्थक कथा। पुरुष परीक्षाक प्रथम परिच्छेदमे भऽ गेल वीर कथा, दोसरमे सुबुद्धि कथा, तेसर परिच्छेदमे सुबुद्धि सुविश्चय कथा सुविध कथा और चारिम परिच्छेदमे चारू पुरुषार्थक कथा। तऽ प्रश्न संख्या 77 के सही आंसर ऑप्शन 3। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 78। प्रश्न संख्या 78 के क्वेश्चन I D zero अठारह डबल जीरो अठारह जीरो पचपन अठारह जीरो पचपन अछि। मे पूछल सुधांशु शेखर चौधरी लिखने छथि। सुधांशु शेखर चौधरी द्वारा लिखल भऽ जायत लिखल गेल अछि पहिल साँझ। पहिल साँझ नाटक सुधांशु शेखर चौधरी द्वारा लिखल गेल अछि। एकर बाद ऑप्शन ए मे अछि। तकर बाद फेर इहो भऽ गेल निवेदिता। निवेदिता उपन्यास अछि, तकरो लेखक भऽ जायत सुधांशु शेखर चौधरी। फेर दिशांतर अछि कविता संग्रह, ताहिके लेखक भऽ जेताह मायानंद मिश्र। आओर हमरा लग रहब उपन्यास अछि, ताहिके लेखक भऽ जेताह प्रभास कुमार चौधरी। ताहिमे मायानंद सुधांशु शेखर चौधरीके रचना भऽ जेतनि निवेदिता बी आओर सी। बी आओर सी कम्बाइंड रूपसँ अछि ऑप्शन 3 मे। तऽ प्रश्न संख्या 78 के सही आंसर ऑप्शन 3 सुधांशु शेखर चौधरीके उपन्यास भऽ गेलै निवेदिता आओर पहिल साँझ भऽ गेलै नाटक। आगाँ देखब सब प्रश्न संख्या 79। प्रश्न संख्या 79 के क्वेश्चन I D भऽ गेल अठारह जीरो सतासी मे पूछि रहल अछि स्थापना आओर तर्क। स्थापनामे छै हरिमोहन झा पुरानपंथी सोचक साहित्यकार छलाह, ओ स्त्री स्वतंत्रताक पक्षधर नहि छलाह, तऽ ओ भऽ जायत गलत। स्थापना गलत भऽ गेल कारण जे हरिमोहन झा स्त्रीके स्वतंत्रताक पक्षधर रहथि आ ओ तैँ कन्यादान उपन्यास लिखलखिन जाहिमे स्त्रीके आगाँ बढ़ेबाक लेल लिखल गेल अछि। आओर फेर तर्कमे देल अछि हरिमोहन झा उदार विचारक एवं समयसँ आगू सोचैवला अग्रसोची लोक छलाह, तऽ भैया सही। तऽ ओहिके तर्क सही भऽ गेल, स्थापना गलत भऽ गेल, माने ए गलत आओर आर सही। ए गलत आओर आर सही ऑप्शन 1 मे सही अछि। तऽ प्रश्न संख्या 79 के सही आंसर ऑप्शन 1। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 80। प्रश्न संख्या 80 के क्वेश्चन I D अछि अठारह जीरो एकावन मे पूछि रहल अछि संसृष्टि अलंकार कहल जाइत अछि। संसृष्टि अलंकार उभयालंकारक भेद अछि। उभयालंकार तऽ ऑप्शन डी ओहिके सही भऽ जायत। आओर ई उभयालंकारमे होइत अछि शब्दालंकार आओर अर्थालंकार दुनू सम्मिलित रूपसँ रहैत अछि। तऽ उभयालंकारक दूटा भेद अछि, एकटा संकर आओर दोसर संसृष्टि। तऽ संकर अलंकारमे भऽ जाइत अछि तिल, संसृष्टि अलंकारके भऽ जाइत अछि तिल आओर तंडालु, तंडालुवत मिश्रित अलंकार। कारण जे तिल आओर चावल तंडुलवत भऽ जाइत अछि चावल, तिल आओर चावलके मिला देबै तऽ ओहिके फेर पुनः अलग कयल जा सकैत अछि। तऽ सएह गुण रहैत अछि संसृष्टि अलंकारमे। ई जे तिल आओर तंडुलवत जे पद लिखल रहैत अछि जाहिमे शब्दालंकार अर्थालंकारके अलग करब आसान भऽ जाइत अछि। मुदा संकर अलंकारके लक्षण होइत अछि जे नीर आओर क्षीरवत मिश्रित अलंकार। संकर अलंकार जे उभयालंकारक भेद अछि जाहिमे नीर आओर क्षीर जेना जलके आ दूधके एक जगह मिला देबै तऽ ओहिके अलग केनाइ सम्भव नहि अछि, से गुण भऽ जाइत अछि संकर अलंकारमे। लेकिन संसृष्टि अलंकारके गुण अछि तिल तंडुलवत मिश्रित अलंकार जकाँ आओर ई उभयालंकारक भेद अछि। तऽ सही आंसर भऽ जेतै बी आओर डी कम्बाइंड रूपसँ, बी आओर डी कम्बाइंड रूपसँ ऑप्शन 2 मे। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 81। प्रश्न संख्या 81 के क्वेश्चन I D अछि अठारह जीरो सड़सठि। अठारह जीरो सड़सठि मे पूछि रहल अछि रचना आओर रचनाकारके मिलान करेबाक अछि। ताहिमे पूछल गेल अछि कुवलयानंद, कुवलयानंद पोथीके लेखक भऽ जेताह अप्पय दीक्षित। तऽ प्रश्न संख्या ऑप्शन ए के मिलाओल गेल अछि 4 के संग। तऽ ऑप्शन ए के 4 के संग मिलाओल गेल अछि। देखू कोन ऑप्शनमे अछि, मात्र 2 मे देल गेल अछि ऑप्शन ए के 4 के संग। आगाँ अछि रस गंगाधर, रस गंगाधर के लेखक भऽ जेताह जगन्नाथ। रस परिचय के लेखक भऽ जेताह किशोरनाथ झा। आओर काव्यशास्त्रक रूपरेखाके लेखक भऽ जेताह धीरेन्द्र। डी के मिलायब ऑप्शन 3 के संग। तऽ मानि लिअ आओर सब नहि याद छल, लेकिन काव्यशास्त्रक रूपरेखा कतेक बेर पूछल गेल अछि, इएह प्रश्नमे सेहो रिपीट भेल अछि। ताहिके सही आंसर होयत धीरेन्द्र। आओर सब कुबलयानंद पोथीके लेखक अप्पय दीक्षित, रस गंगाधरके लेखक जगन्नाथ, रस परिचयके लेखक किशोरनाथ झा आओर काव्यशास्त्रक रूपरेखाके लेखक धीरेन्द्र। ताहिके सही आंसर होयत ऑप्शन 2। प्रश्न संख्या 82 देखब आगाँ। प्रश्न संख्या 82 के क्वेश्चन I D अछि 18050 मे पूछि रहल अछि व्यभिचारी भाव थिक। व्यभिचारी भावके कुल 33टा भेद अछि, ताहिमे निर्वेद आओर मरण, निर्वेद आओर मरण व्यभिचारी भावके भेद अछि। व्यभिचारी भाव जे अछि रसक अंग अछि आओर चैनल पर सेहो रसक अंग कऽ के एकटा वीडियो उपलब्ध अछि, जाहिमे जाके देखब जे व्यभिचारी भावके जे अछि कतेक भेद अछि आओर ओ कोन कोन अछि, सबके 33 भेदके चर्चा कयल गेल अछि, एहिके जाके अवश्य देख ली। फेर सरोपा, सरोपा जे अछि लक्षणा सब शक्तिके भेद अछि। आओर रूढ़िमाला, रूढ़िमाला जे अछि रूढ़िमूला सेहो जे अछि लक्षणा सब शक्तिके भेद अछि। आ यौगिक भऽ जाइत अछि अभिधा सब शक्तिके, रूढ़ यौगिक योगरूढ़ अभिधा सब शक्तिके भेद। आओर सरोपा आ रूढ़िमाला भऽ जाइत अछि लक्षणा सब शक्तिके भेद। ताहिमे पूछि रहल छै व्यभिचारी भाव, व्यभिचारी भाव भऽ जायत निर्वेद आओर मरण। तऽ ऑप्शन बी आओर डी कम्बाइंड रूपसँ अछि ऑप्शन 3 मे। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 83। प्रश्न संख्या 83 मे क्वेश्चन I D भऽ जायत 18064। एहिमे पूछि रहल अछि नचिकेताक कृति अछि। उदय नारायण सिंह नचिकेता जीक कृति भऽ जेतनि। नायकक नाम जीवन और एकटा भऽ जायत एक छल राजा। ऑप्शन बी और डी कम्बाइंड रूपसँ भऽ गेल। ऑप्शन बी और डी कम्बाइंड रूपसँ ऑप्शन 3 मे। नायकक नाम जीवन और एक छल राजा दुनू नचिकेता जीके नाटक छनि। आ एना कतेक दिन, एना कतेक दिन अरविंद अकूक जीके नाटक छनि। जुआयल कनकनी महेंद्र मलंगिया जीके नाटक छनि। कुहेश बाबू साहेब चौधरी जीके नाटक छनि। ताहिमे पूछि रहल अछि नचिकेता कृति छनि नायकक नाम जीवन और एक छल राजा। ऑप्शन बी और डी कम्बाइंड से ऑप्शन 3। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 84। प्रश्न संख्या 84 के क्वेश्चन I D अछि 18006। एहिमे पूछि रहल अछि अलंकार के भेद जे ससन परस खसु अंबर रे देखल धनि देह नव जलधर तर संचर रे जन बिजुरी रे। एहिमे अलंकार भऽ जायत उत्प्रेक्षा अलंकार। उत्प्रेक्षा अलंकारक परिभाषा होइत अछि जे उपमेयमे उपमानक संभावना वा कल्पना देखाओल जाइत अछि तऽ भऽ जाइत अछि उत्प्रेक्षा अलंकार। एहिमे कहल गेल अछि जे नायिकाक बदनके आओर बादलके उत्प्रेक्षा कयल गेल अछि, फेर बिजलीके, नायिकाक साड़ीके आओर बादलके कयल गेल अछि उत्प्रेक्षा, आओर नायिकाक बदनके आओर बिजलीके उत्प्रेक्षा कयल गेल अछि। तैँ एकर सही आंसर होयत ऑप्शन 3। ताहिमे अलंकार, ई अलंकार जे अछि ई पद सेम पद जे अछि पूछल गेल अछि 2009 आओर 2012 मे सेहो नेटके परीक्षामे। ससन परस खसु अम्बर रे देखल धनि देह नव जलधर तर संचर रे जन बिजुरी रे। एहिमे अलंकार भऽ जायत उत्प्रेक्षा अलंकार। अगला प्रश्न देखब हमसभ प्रश्न संख्या 85। प्रश्न संख्या 85 क्वेश्चन I D भऽ गेल 18079। मे पूछि रहल अछि प्रकाशन वर्षक दृष्टिए निम्नलिखित उपन्यासक सही क्रम अछि। प्रकाशन वर्षके अनुसार उपन्यासके क्रम बतबैके अछि। ताहिमे भऽ जायत ऑप्शन सबसँ पहिले लिखल गेल अछि पारो। ऑप्शन सी मे भऽ जायत पारो। पारोके रचना भेल 1946 ईस्वीमे। ताहिके बाद आदिकथा, आदिकथाके रचना कयने छथि राजकमल जी 1958 ईस्वीमे। तीसरामे अछि युग पुरुष। युग पुरुष उपन्यासक लेखक छथि प्रभास कुमार चौधरी। एहिके रचना भेल अछि 1978 ईस्वीमे। आओर मरीचिकाके लेखक लिली रे छथि। एकर रचना भेल अछि 1981-82 ईस्वीमे। तऽ एकर सही क्रम भऽ जायत ऑप्शन सी मे, तऽ ऑप्शन सी सही अछि ऑप्शन 3 मे। तऽ प्रश्न संख्या 85 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी, पारो 1946 ईस्वीमे, आदि कथा 1958 ईस्वीमे, युग पुरुष 1978 ईस्वीमे रचना कयल गेल अछि आओर मरीचिका 1981-82मे। अगिला प्रश्न देखब हमसभ प्रश्न संख्या 86। प्रश्न संख्या 86 के क्वेश्चन I D भऽ गेल 18071। एहिमे पूछि रहल अछि जे रचनाके रचनाकारसँ मिलान करेबाक। धूर्त समागम, धूर्त समागमके लेखक छथि ज्योतिरीश्वर ठाकुर। पर ऑप्शन 1 के मिल जायत 1 के 3 के संग। गोरक्ष विजय के लेखक भऽ जेता, नाटक अछि ओहिके लेखक विद्यापति, पारिजात हरण के उमापति और राग तरंगिणी के लोचन। तऽ एकर सही क्रम भऽ जायत ऑप्शन 2 मे। देखू, धूर्त समागम के लेखक ज्योतिरीश्वर, गोरक्ष विजय के विद्यापति, पारिजात हरण के उमापति और राग तरंगिणी के लोचन। तऽ प्रश्न संख्या 86 के सही आंसर ऑप्शन 2। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 87। प्रश्न संख्या 87 क्वेश्चन I D 18074 अछि। एहिमे रचनाकारके रचनासँ मिलान करबैके अछि। एहिमे उगना, उगना नाटक अछि, एहिके लेखक भऽ जेताह ईशनाथ झा, तऽ ऑप्शन ए के मिलाब ऑप्शन 4 के संग। फेर रामलीला, रामलीलाके लेखक भऽ जेताह नचिकेता। रामलीला नाटक अछि, एहिके लेखक नचिकेता। ताहिके बाद पहिल साँझ, पहिल साँझके लेखक भऽ जेताह सुधांशु शेखर चौधरी, सी के मिल जायत ऑप्शन 2 के संग। और एक कमल नोर में, एक कमल नोर में के लेखक भऽ जेताह महेंद्र मलंगिया, तऽ ओहिके सही रचना भऽ जायत ऑप्शन 2 मे। देखू, 1 के 4 के संग मिलाओल गेल अछि। उगना नाटक के लेखक ईशनाथ झा, रामलीला के लेखक नचिकेता, पहिल साँझ के सुधांशु शेखर चौधरी और एक कमल नोर में के लेखक भऽ जेताह महेंद्र मलंगिया। तऽ प्रश्न संख्या 87 के सही आंसर ऑप्शन 2। आगे देखो प्रश्न संख्या 88। प्रश्न संख्या 88 के क्वेश्चन I D 18020 में पूछ रहल अछि लाली गुरास, लाली गुरास लिखने छथि। लाली गुरास कथा संग्रह छै के लेखिका छथि लिली रे। प्रश्न संख्या 88 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन 3, लाली गुरास के लिखने छथि लिली रे। आगाँ देखब सब प्रश्न संख्या 89। प्रश्न संख्या 89 के क्वेश्चन I D भऽ गेल 18013। पूछि रहल अछि निम्नमे सिद्ध साहित्यकार छलाह। सिद्ध 84 गो सिद्ध मानल जाइत अछि, जाहिमे कोनेमे से सिद्ध अछि एकटा तऽ सरहपाद, सरहपाद, कानपाद, डुम्बीपाद, बीरूपाद, ई सब भऽ जाइत अछि प्रमुख सिद्धाचार्य। ताहिमे 84 गो साहित्य छल, ओसभ पाल वंशक शासनकालमे सिद्धाचार्य सब छलाह। ओसभ रचना करै छलाह, अपना अथीसँ सिद्ध करै छलखिन, योगसँ, पूजा पाठसँ एहिके रचना करै छलखिन। तऽ ओहिके भऽ जायत जे सिद्ध साहित्यक रचनाकार भऽ गेलाह, सिद्ध साहित्यक रचनाकार छलाह सरहपाद। तऽ प्रश्न संख्या 89 के सही आंसर ऑप्शन 2। अगर देखो प्रश्न संख्या 90, प्रश्न संख्या 90 के क्वेश्चन I D 18045 में पूछि रहल अछि लाल दास विरचित अछि। लाल दास द्वारा लिखल गेल अछि जानकी रामायण और रमेश्वर चरित मिथिला रामायण। तऽ ऑप्शन बी देखू कोन कोन में अछि, 2 और 3 में अछि, तऽ ए और सी कटि गेल, ए और 1 और 4 कटि गेल। ताहिके बाद ए में जे मिथिला भाषा रामायण लिखने छथि चंदा झा, ताहिमे देखू ए वाला ऑप्शन कोन अछि, 2 में अछि ए, तऽ इहो कटि गेल, तऽ बाँकी रहल ऑप्शन 3। तऽ लाल दासक रचना भऽ जायत जानकी रामायण, रमेश्वर चरित मिथिला रामायण और सी में अछि मिथिला महात्म और स्त्री धर्म शिक्षा, ई चारू रचना भऽ जायत लाल दासक। आगाँ देखब हमसभ पर संख्या 91, 91 से लऽ के 100 तक गद्यांश देल गेल अछि। गद्यांशके पढ़ब तऽ वीडियो बेसी पैघ भऽ जायत, तेँ अपने लोकनि ओहिके देख लेब। आ जँ ओहिके वीडियो चाही तऽ कमेंट कऽ के कहब, तऽ गद्यांशके अलगसँ एकटा छोट वीडियो बना देब, जाहिसँ कुल 10टा प्रश्न अछि, 2टा गद्यांश देल गेल अछि, एकटा गद्यांश ई अछि, ओहिके बाद एकटा गद्यांश आओर देल गेल अछि, इहोपर 5टा प्रश्न आधारित अछि। तऽ एखन हम सब वीडियोके खतम करै छी। कुल एखन सब देखलहुँ 40टा प्रश्न। वीडियो केहन लागल कमेंट कऽ के बताबी। जब वीडियोके अलग अधिकसँ अधिक शेयर करी। जब अपने सब्सक्राइब नहि केने छी, पहिल बेर छी चैनल पर, तऽ सब्सक्राइब कऽ ली। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।